नमस्कार, हम उपेन्द्र दास। हम अपना मारे गामके कुछ धरोहर, कुछ ऐतिहासिक पल सबके बारेमे कुछ स्मरण करऽ सब गोटामे जा रहली है। मारे गामके सबसँ पुरान धर्मस्थल अहाँके मे एकटा मानल गेल है मारड़िके डिहबार स्थान। ओ डिहबार स्थान 1990के वृक्ष अनुमानित है। 1990सँ ओहि जगह पर स्थापित है ओ डिहबार के थान। एक बेर कालान्तरमे ओ गाछ खतम भेलाके बादमे फेर जड़िसँ पलायल अभीके जे ओ गाछ है। तऽ एकटा तऽ ओ भेल। मारे गामके बीचमे यादव, दास आ ब्राह्मण सबके बस्तीके सटलेमे ओ डिहबार स्थान है। दोसर अहाँके पुराणमे अहाँके राधा कृष्ण मन्दिर गामसँ उत्तरमे अहाँके अभी ओहिके पूजा अर्चा चन्दे दास यानि कि उर्फ चन्दे यादव ओकर पूजा अर्चा कऽ रहल है, जकरा कुट्टी कहि कऽ सब मारड़िवासी सब जनै छलै। तहिना तकर बाद पुराणमे अहाँके बटुकनाथ झा, बटुकनाथ झा मारड़िके, हुनकर दूटा लड़का पैदा भेलै। ओहि समयमे ओ भगवतीसँ आराधना केलकै आ दू लड़का लड़की पैदा भेलै तऽ ओ दुर्गा मन्दिर स्थापना केलकै, जेकि ओहिके ओहि जगहके नाम पहिलका नाम है गोला गाछी। गोला गाछीके नजदीकमे ओ दुर्गा मन्दिर स्थापना केने बटुकनाथ झा, जेकि वर्तमान अभी तक ओ जीर्णोद्धार होइत होइतमे अभी एकटा विशाल मन्दिरके रूपमे एहिके युवा सब देखऽ पाबि रहल है। तहिना अहाँके बाल्की दास गामसँ पश्चिम खटोकासँ रमौल जायवला रस्ताके कातमे, जेकि ओहि जगहके पहिने अखड़हा गाछी कहै छलै, मने युवक सब ओहिए पहलवानी लड़ै छलै, तेहन ताहि जगहपर जे हइ से ओ मन्दिर स्थापना केलकै। की कहै छै, सन्तोषी माइके, तऽ राम जानकीके, भोला बाबाके आर अपन प्रतिमा सन्तोषी माइके, एना कऽ कऽ मन्दिर सब बना कऽ अखनी तक पूजा अर्चा से बालक दास कऽ रहल है। ओकर बचपनके नाम है घूरन दास। घूरन दाससँ परिणत भऽ कऽ बालक दास भेलै। तहिना अहाँके बाजारमे अहाँके बाजारसँ दक्षिण रोड कातमे एकटा बाहरसँ कतहु अपरवासीय एकटा महाराजीके रूपमे महावीर दास रहै, ओ चन्दा सङ्कलन कऽ कऽ अनेक जगहसँ सहयोग माँगि कऽ बजरङ्ग मन्दिर बनेलकै, ओहो हइ। तहिना अहाँके छल अहाँके की कहै छै ब्रजमोहन झब्बू राम के हुनकर बनायल राम जानकी मन्दिर जकरा ठकुरबाड़ी कहै छलै, तऽ ओ अहाँके आइ रोड विस्तारके क्रममे मन्दिर समाप्त भऽ गेल। आब एकटा नान्हिटा से शङ्करजीके मन्दिर रहि गेल गऽ। आब ओकर जीर्णोद्धार हैत कि नहि हैत, नया निर्माण हैत कि नहि हैत, ओ भविष्यके प्रतीक्षाके बात हइ। अखनी ओ मन्दिर लोप भऽ गेल। तहिना ओहिठाम भैगरथ मरवाड़ीसँ निर्मित काली मन्दिर जेकि छोटी भनसार ओहि पहिले रहै, ओहि छोटी भनसारके साइडमे अहाँके काली मन्दिरके स्थापना कयल गेलै। ओ पोखरिमे पूर्वमे पोखरि, ओहि पोखरिके घाट बनायल गेलै आ ओहिमे पूर्ण सहयोग भैगरथ मरवाड़ीके रहलै। तहिना अहाँके गाँवसँ पूरब खिरौना जायवला बाटके चौराहापर ओहि अहाँके बिल्टू धामी, ओकर बिल्टू मरर रहै, बिल्टू नाम रहै, बिल्टू धामी। बिल्टू धामीसँ सब कोइ जानऽ लगलै। ओ एक एकटा ईंटा रोडमे चलऽवला गाड़ी सबसँ लऽ कऽ पैसाके सङ्कलन कऽ कऽ अनेक जगहसँ सहयोग लऽ कऽ ओहि से बजरङ्ग मन्दिर से नीक डेकोरेशनके साथ बढ़िआँ जकाँ सजा बजा कऽ से बनल हइ। तऽ गाँव मारर गाँव एहन हइ कि पौराणिक जकाँ हइ। आ एकटा चीज हमरासँ स्मरण छुटि रहल है, ओ हम अपने सबके फेरसँ याद करा दी। दुर्गा मन्दिरके आगाँमे एकटा भालसरीके गाछ रहै जे बहुत पुरान ओ गाछ रहै। आ ओही दुर्गा मन्दिरके उत्तरबारी साइडमे एकटा बरगदके गाछ है जकरा बड़ कहै छियै। ओहिमे की हइ तऽ हमसब बचपनेसँ देखने छियै ओहिमे बहुत मोटका मोटका रॉडके लोहाके किल्ला सब ठोकल है। तऽ ईसब हमसब पता लगबियै ई किल्ला सब कैला। तऽ एहिमे जानकार लोकसब धामी सब के गुणके बदौलत कोनो योग साधन केने हइ तहि एहिमे गाड़ि कऽ से रखले हइ। आ ई देवांशी बड़के गाछ। तहिना डिहबारके एकटा भायके रूपमे छलै जेकि सलहेश, सलहेश स्थानमे जे बड़के गाछ छलै ओहिके पासमान सब मिल कऽ ओहि बड़ गाछके काटि देलक। तऽ ओहि पजरामे जँ अगर गाँववासी अगर चाहे तऽ बड़के गाछ निर्माण केनाइ बहुत आवश्यक हम बुझि रहल छी। तऽ मारैड़ एकटा पौराणिक जगह जकाँ हइ जाहिके अहाँके गाँवके बीचमे एकटा बच्चा दास के नामसँ एकटा पोखरि खुनायल हइ, एकटा इनार खुनायल हइ। तहिना अहाँके गाँवसँ रोडके पुरवारी कातमे एकटा पोखरि हइ, ओहू एकटा पासमान सबके बस्तीसँ से उत्तर पश्चिमके कोनामे एकटा पुरनी पोखरि कहि कऽ हइ, बहुत लम्बा पुरनी पोखरि हइ। एकर बादमे जोगिन्दर हाकिम, जोगिन्दर यादव, ओकरा जोगिन्दर हाकिमसँ सब गोटा जनै छलै, हुनकर बाबा पुरखा हुनकर सहयोगमे एकटा पोखरि खुनाओल सेहो हइ। तेसर अहाँके मरबैता परिवारसँ जे सूर्य नारायण सत्यनारायण बाबा रहथिन, हुनकर पालासँ पहिले या हुनकरे पालामे सेहो एकटा पक्का पोखरि कहि कऽ निर्माण कयल हइ। तऽ ई पौराणिक चीज सब लोप भऽ रहल हइ। एहिके समाज मिल कऽ, युवा मिल कऽ, पदाधिकारी सब मिल कऽ, वर्तमान पदाधिकारी, आबयवला पदाधिकारी, गाबी सबके अध्यक्ष, वार्ड अध्यक्ष सब मिल कऽ एहि पौराणिक चीज सबके रखनाइ अति आवश्यक हम ठानि कऽ हम अपन दू शब्द ई वीडियो बना कऽ अहाँ सबके सामने तक पहुँचाबऽके कोशिश केलियै। जय मगही।